गोर लगै छी अपने सबके। मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। जय माताजी। माताके पहिल चरित्रके बारेमे, पहिल अध्यायके चरित्रके बारेमे अपने सबके दू शब्द हम सुनबै छी। कथिला तऽ माता पारम्बा जगदम्बाके किनकर ओ छनि एतेक क्षमता जे हुनकर स्वरूपके वर्णन कऽ सकथिन, लेकिन ओ की की केलखिन जे दुर्गा सप्तशतीमे जे अइ से देविए भागवतके शॉर्टकटमे देने अइ दुर्गा सप्तशती। ई जे सोचबै देवी भागवत कोन छै, तऽ हुनका प्रचलितमे देने छै देवी भागवतके, आ हिनका शॉर्टकटमे देने छै। तऽ ताहिपर एकटा पहिल अध्यायके अपने सबके दै छी जे माता की की केलखिन, कोना कोना केलखिन, से सुनू। मार्कण्डेय ऋषि जे छथिन से अजन्मा छथिन। मार्कण्डेय ऋषि नहि मरै छथिन। मार्कण्डेय ऋषि जन्मो जन्म तक जीविते रहै छथिन। जखन पूरा धरती भऽ जाइ छनि जलमे, कहीँ किछु नहि रहै छै, तखनो मार्कण्डेय ऋषि उबैत डूबैत रहै छथिन। आ उबै छथिन आ डूबै छथिन कि जखने डूबै उबै छथिन कि नीचाँ धरती भऽ जाइ छै। आ एकटा बड़के पातमे कृष्ण भगवान जे रहै छथिन लड्डू गोपाल, से खिलखिला कऽ ओहि पानिमे हँसै छथिन आ जाइ छथिन। ओ एक बेर खिलखिलाइ छथिन तऽ धरती भऽ जाइ छनि, ओ धरती भऽ जाइ छनि। ओ शेष शଯ୍यापर विष्णु भगवान सुति रहै छथिन आ हुनका शेष शଯ୍यापर सँ हुनका जे नाभिमे सँ कमल खिलै छै, ओहि कमलपर ब्रह्माजीके वास भऽ जाइ छनि। आ महादेव तऽ रहबे करै छथिन, ब्रह्माजीके वास भऽ जाइ छनि। तऽ तीनू देवता भऽ गेलखिन। सेज शଯ୍यापर मार्कण्डेय जे छथिन ऋषि जे छथिन से भगवतीके जे छथिन, जतेक पुराण छै, मार्कण्डेय पुराण, देवी भागवत, दुर्गा सप्तशती, सब छथिन मार्कण्डेय जी लिखने, सब माताके भक्तिमे लीन भऽ कऽ लिखने छथिन। तऽ जहन ओ भऽ जाइ छथिन तऽ ना अथी जे विष्णु भगवान छथिन से शଯ୍यापर सुतल छथिन आ निन्द्रामे एकदम नींद, गहरा नींदमे सुतल छथिन। एम्हर जे छै एकटा मनु नामके राजा, ओहि राजाके बहुत राजपाट छै। राजपाटके चलते पैसाके कारण ओकरा मारि पीट कऽ कऽ ओकर पितियौत भाय जे रहै छै से राजसँ निकाला कऽ दै छै। एकटा वैश्य छै, वैश्य वैश्य जे छै ओकरो घरवाली धनके लोभसँ आ बेटा की करै छै, मारि पीट कऽ ओकरो घरसँ निकालि दै छै। एकटा बेटा छनि, एकटा घरवाली छनि, ओकरो निकालि दै छनि। दुनू जाइ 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 छथिन, मार्कण्डेय ऋषि जे छथिन हुनका आश्रममे जाइ छथिन आ रहऽ लगै छथिन। लेकिन हुनका राजपाटके मनु राजाके क्षोभ अपना नहि छूटै छनि, कखनो क्षोभ नहि छूटै छनि। आ ई वैश्य जे छनि तऽ ओकरा मारि पीट कऽ भगा देलकनि हँ धन ला, लेकिन तैयो हुनका अपना घरवालीके अपना बाल बच्चाके क्षोभ नहि छूटै छनि। मार्कण्डेय ऋषिसँ कहै छथिन, हे देवता, हे मार्कण्डेय ऋषि, हमरा एते मारि पीट कऽ भगा देलक आ तैयो हमरा ओकरा क्षोभ नहि छूटैए, की कारण छै? आ मनु राजा कहै छथिन कि देखू हमरा ओहि राजपाटसँ आब किछु नहि अइ, किछु नहि, हमरा निकालि देलक ओहि राज्यसँ। हम अयलहुँ हँ तपस्या करऽ लए अपनेके आश्रममे आ तखनो ओहि राज्यसँ हमरा से मोह नहि छूटैए, एकर की कारण छै से अपने बताउ। कहलखिन ई जे छथिन से भगवती छथिन योग्य माया, से सबके मायामे बान्हि दै छथिन, ओ माया नहि छूटै छै। योग्य माया जे छथिन से सबके मायामे बान्हि दै छथिन, नहियो चाहैत ओ काज करऽ लगै छथिन। तऽ अहाँके जे चिन्ता करै छी से कोनो व्यर्थके चिन्ता नहि अइ, ई तऽ योग्य माया भगवती जे छथिन से सबके वञ्चित कऽ देने छथिन आ सबके बान्हि देने छथिन, से अहाँ चिन्ता जुनि करू, ई अपनेके योग्य माया छथिन। तऽ कहै छथिन ओ मनु राजा पूछै छथिन मार्कण्डेय जीसँ, हे देवता, हे मार्कण्डेय मुनि, अहाँ हमरा बताउ जे माया योग्य माया के छथिन? जे अपने कहै छी ब्रह्मा विष्णु महेश सब हुनके मायासँ चलै छथिन, ई माया के छथिन से अपने बताउ। कहलखिन अच्छा अपने तऽ बढ़िआँ प्रश्न पुछलहुँ हँ। तऽ मार्कण्डेय जी मनु राजा आ वैश्यके वार्तालाप भऽ रहल छनि, ओ कहि रहल छथिन, सुनबै छथिन माताके चरित्र आ ओ दुनू सुनै छथिन। कहै छथिन कि जे एक समयके बात छै जे विष्णु भगवान नाग सेज शଯ୍यापर सुतल छथिन, एकदम गहरा नींदमे सुति रहलखिन हँ। हुनका कानसँ दूटा राक्षस निकललनि, हुनका मैलसँ, कानक मैलसँ जे कहै छी जमरी कानमे बैसि गेल, ओ गोज बैसि गेल, ओ गोजसँ हुनका दूटा राक्षस निकलै छै। ओ राक्षसके नाम की छै तऽ मधु कैटव। मधु कैटव जे छथिन से बहुत बलवान छथिन, हुनका केओ नहि परास्त कऽ सकै छनि, बहुत बलवान छथिन। आब मधु कैटभ की करै छथिन, जे कमल छथिन नाभिमे सँ निकलल छथिन ब्रह्मा जी, आ हुन कमल पर बैसल छथिन, हुनका दाढ़ी धऽ कऽ हिलबै छथिन मधु कैटभ, कमलके हिलबै छथिन। कखनो कखनो की करै छथिन, पूरा पृथ्वी जलमय छै, कहीं किछु नहि छै, लेकिन ओ चैन नहि छै, बहुत बलशाली छै, बहुत बलमान छै। आब तऽ ब्रह्मा जी कहै छथिन आब हम कोन उपाय करू, हे माता, हे जगत माता, हे जगत जननी। तऽ योग निन्द्रा भगवती छथिन, निन्द्रा भगवती जे कहै छी, योग निन्द्रा, योग निन्द्रा भगवती छथिन, हुनका आमन्त्रित केलखिन हँ। माता शक्ति स्वरूपा सबके योग्य माया देने छथिन, सबके माता छथिन। आ योग्य माया भगवतीके ओ आमन्त्रित केलखिन हँ, कहलखिन हँ हे भगवती अपने देखियौ जे ई मधु कैटभ राक्षस जे अइ से बड्ड बलशाली अइ, हमरा कखनो चैन नहि रहऽ दैए, दाढ़ी धऽ कऽ कखनो उजाड़ैए, कखनो हमरा कमलके हिलबैए, कखनो की करी हम, कोन उपाय करू। विष्णु भगवानके कानके गोजसँ ई राक्षस उत्पन्न भेला, आब ओ तऽ एकदम नींदमे सुतल छथिन, हुनका कोना कऽ जगायब। तऽ कहै छथिन कि कते तोरा नींद लागल छौ, से निन्द्रा भगवती छथिन, उहे निन्द्रा भगवती योग्य माया की केलखिन हँ, योग्य माया भगवती की केलखिन हँ जे कहलखिन हँ, हुनका आमन्त्रित केलखिन हँ, हुनका विनती करै छथिन, सब पूर्वक विनती करै छथिन, हे महामाया, हे कल्याणी, हे भवतारिणी, हे अम्बिका, हे जगदम्बिका, हे महेश्वरी, हे सर्वेश्वरी, हे परमेश्वरी, हे सर्वरूपिणी, हे सर्वदायिनी, हे योग निन्द्रा, जे अहाँ जागू, अहाँ आबिकऽ विष्णुके जगबियन, जे हुनका ओ जगथिन तखन मधु कैटभके कोनो नाश हैत। आब कहै छथिन ब्रह्मा जी बहुत जखन विनती कऽ लेलखिन हँ तऽ माता उत्पन्न भेलखिन हँ। उत्पन्न भऽ कऽ आ विष्णु भगवानके हृदयमे प्रवेश कऽ गेलखिन हँ जे अहाँ नीन्द तोड़ू। जकरा बच्चाके बड्ड नीन्द अबैत हैत तऽ निन्द्रा भगवतीके अपने सब आराधना कऽ लेब, निन्द्रा भगवतीके जरूर याद कऽ लेब। ओ जगेलखिन हँ विष्णु भगवानके, विष्णु भगवानके कानमे ध्वनि गेलनि हँ, शंखके ध्वनि गेलनि हँ, विष्णु भगवान जगलखिन हँ। देखै छथिन हिनका तऽ मधु कैटभ बड़का बड़का कारी कारी दाढ़ी, कारी कारी मोछ, बड़का कारी मर्द छथिन एकदमसँ, आ हुनका कहि रहल छथिन कि हमरासँ युद्ध कर, हमरासँ युद्ध कर। कतेक साल तक युद्ध भऽ गेलनि हँ, आ हुनका सामनेमे मधु कैटभके सामनेमे केओ नहि टिक सकै छनि। योग्य माया भगवती जे छथिन से हुनका मायापर बैसि गेलखिन हँ, मायामे फँसा देलखिन हँ। जहन बैसि गेलखिन हँ तऽ हुनकर बल जे हीन भेल जा रहल छनि, हुनकर बल जे मधु कैटभके छै हीन भेल जा रहल छनि, तऽ विष्णु भगवान हुनका हरा देलखिन हँ, हराबऽ लगलखिन हँ। तऽ कहै छथिन कि तोरासँ हम प्रसन्न भऽ गेलियौ, तो माँग की माँगै छै से मधु कैटभ, जे एहन बलशाली हमरा सङ्गे युद्ध केलक, आ माँग तो की माँगै छै। कहलखिन कि जे हम तोरासँ इहे माँगै छियौ जे हमरा हाथे तोरा मौत हेतौ। कहलखिन हँ ए मस्त मौत तऽ हेतौ, लेकिन जहाँ धरती रहतौ तहाँ तू हमरा मारिहे, सब तरि तऽ जलमय छौ, हमरा सुखल चीजपर मारिहे, कतऽ तू हमरा मारबे, जे सब तरि तऽ कतहु जल जल तऽ छौहे नहि, कतऽ मारबे। आब योग्य माया जे भगवती छथिन से हुनका नेत्रपर बैसि गेलखिन हँ, हुनका झपला लगलखिन हँ। विष्णु भगवान अपन हाथके एते बड़का कऽ लेलखिन हँ, धरती कऽ लेलखिन एकदम सुखल, आ ओहिपर हुनका सुता कऽ आ हुनका मारि देलखिन हँ, की कहै छै मधु कैटभके मारि देलखिन हँ, मारि देलखिन हँ। जय जयकार हुनका होबऽ लगलनि हँ। तहियासँ निन्द्रा भगवतीके उत्पन्न भऽ गेलनि हँ, योग्य मायाके उत्पन्न भऽ गेलनि हँ। योग्य माया भगवती जे छथिन किनको माया मोह जे रहै छनि से कहि कऽ तऽ हुनकर पहिल चरित्रके इहे कथा छलऽ, पहिल अध्यायके इएह कथा छलऽ। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै, लाइक करबै, कहबै जरूर। जय मिथिला, जय माताजी। एकटा बात आओर सुनू, हमरा जे अबैए से अपने सबके कहै छी, एहिमे कोनो गलती हैत तऽ हमरासँ माफी मङ्गै छी अपने सबके। कथी लए माताके ई भक्तिके कथा छनि, माताके के कहि सकैए, केकरा देहमे ओते क्षमता छै जे कहि सकैए। ताहि दुआरे अपने सबके नीक लागत तऽ सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै। जय माताजी।